आई खाय के त खा, पैसा जल्दी दिया हमरा। हमको खिलाओ। लिया कुत्ता ना ते मुंह बाप। अरे क्या है? पुलिस वाला मेरे रहते हुए तो, अरे अब ये हो गया। केला ले जाओ, देखियो हाजीपुर के केला है, दरभंगा में बेचे ला एलियन, आबि जाओ ले जाए जाओ। ये मैं आगे में कते रौदा छै तऽ पाकि गेलौ रौदा में केले नाही। की करू, सबसे नीक एतऽ अंदर बैसै छी, एथे बेचब हम आराम से बैस कऽ, जकरा आबैके होतै एतऽ एतै, एतऽ से बेचबै हम। बाप रे बाप, एहन रौदा में केला देखी तऽ एहन हमर सुन्दर सुन्दर केला है से रौद में पाकि कऽ केहन भऽ गेलै। एहन सुन्दर सुन्दर हमर केला है से रौदा में पाकि कऽ केहन पियर पियर भऽ गेलै, आ केला नहि तऽ कारी कारी हम भऽ गेलहुँ पाकि कऽ एहन रौदा में। बाप रे बाप, एको कस्टमरो नहि आबे, की करियै हमरा दियौ, समझ में दियौ, नहि आबे। दियौ, केला, केला। केला लेबै? हाल दियौ। बैठू ना एहिठाम। ला बैठे छी अनके। बढ़िया केला देबै, बढ़िया पक्का, केला? पक्का। हाँ। देखै छै कते मोटका मोटका केला है, एते एते गो केला है, कोन मोटके केला लेबै? केला है के स्वाद नहीं होत केला में, तो पैसो ठेक लेबै। बढ़िया केला दू हमरा। बढ़िया केला दै छी, ठकै ला हम थोड़ी एलहुँ नहि गाँव एहि में। में से दू, एहि में से। ई तो ए, अहाँ जौआ नहि है। छुइयौ, हम अपने से देखै छी, अपने से दै छी अहाँके। छू छू के खराब नहि करियौ, सब छू छू के केला के छुआन कऽ देलकै हन, देखा तऽ। कोन केला लेबै, पक्कल की कच्चा? पक्कल ला, पक्कल हम तऽ। पक्कल कच्चा लेबै? हाँ। ठीक छै, लिअ। लो। पैसा लिअ। ला। जाओ। बुढ़वा ने तने बुझे आबै छलै हइये ने केला खरीदे लए आयल। पता नहि छलै जे कतेक केला छलै। बाप रे, बुढ़वा गेलाके बाद एको गो एबो नहि केलै केओ एखन तक खरीदै लेल। कते देर से हम बैसल छियै केला सब लऽ कऽ। दोस्त दोस्त केला केला वाली हो रे दोस्त, हे तो तोर भूख मेटा गेलो। आब पाय बचा के रखने छी ना दोस्त? केना केला बेचे अहाँ? यौ, पहिले अहाँके कहलहुँ छलै छोड़ि दे, केला दोस्त नहीं छुई ना, रुक ना, पहिले बात केलाके करे नहि देना। छुअल करियौ, बुझलियै कि नहि? अरे अपने तऽ दमन केला लगे पूरा। हम अपने दबंग छियै, ताहि दुआरे दबंग केला दमन वाली तऽ छियै। छियै अहाँ। हाँ। हाँ। कथी लेबै? केना दै छी केला? केना दै छियै? 50 रुपए दर्जन। हट, 50 रुपए। तऽ केना देबै या? केला के भाव लगबै छी, कथी के भाव लगबै छी? कथी के भाव लगबै छै? देखै छियै घाम पसीना भऽ गेल हन तऽ हमरा। घाम के पैसा लगेबै? हाँ। तऽ लइका तऽ लियौ, नहि लइका तऽ जाओ। देखियौ एगो बुढ़बा 100 रुपए लऽ कऽ गेलै। भौजी लेबै, लेबै भौजी, बताउ केना दै छी? कहलहुँ तऽ 50 रुपए दर्जन दै छै केला। केना करे केला लागे? दोस्त दोस्त रे, केला तऽ पूरा पीला रहै। तोरा केला वाला छत पर कच्चो केला है, देखै छियै? हम देखियौ तो भैया, कुछ कच्चो आरे केला। देखे छी। कथी? ये ने केला है, से ने केला वाली देखे छी हम। लागे के देखने नहि छलै केला बेचे वाली के ना। नहीं, दबंग केला वाली। अहाँके नाम की है? दबंग केला वाली। दबंग केला वाली। हाँ। दोस्त यहाँ नाम ओ सुनने छै अहाँके छियै। लाजो केला वाली बैठे यहाँ पर। लाज तऽ हमर नाम हिये ना, आ दबंग केला वाली छियै हम। दबंग एहि तरह एहन मोटर केला ई के खेतै जुड़वा केला? अहाँ खेबै तऽ अहाँ खाउ ने बढ़िया। दूगो बच्चा होतै तऽ की करब? हम दूगो बच्चा लगे। ए दोस्त, ले ले। एगो ई वाला नहीं खेला, ले दो। एगो अहाँ खेला। ये तो हम खा दियो दोस्त। आँय? हम खा खा ले लियो। तऽ तोरा खा बुझी दूगो लिअ बच्चा ना, खा ले। लिअ ना, खाइ लिअ। हाँ, दुनू खा ले, नहीं, दुनू गो नहीं, जोड़बा नहीं, खा अहाँ लू खाओ, ना। अहाँ खाओ, अहाँके दूगो बच्चा दोस्त ठीक है। हम देखल जेतै दोस्त, हम लऽ लै छी। खा ले, लऽ ले तू। दू गो होया, चारि गो होया, हम लऽ लै भारी केला देबै। उधारी नहि बेचै छियै, बुझलियै छी। ना? दोस्त, पाय रखने छली दोस्त, जा दुकान पर से पाय मिललो ना। भूलि गेलै दोस्त। ये गिर गेलै वहीं के। तऽ भूलि गेल तऽ पैसा लऽ के एबै तभिए देब, जाउ लऽ। दोस्त लऽ ले, ये केला। हम है तऽ लऽ लेबै, नहि तऽ लऽ लेबै, पैसा देबै तखन ने लेबै। आओ ने पैसा, देखिए, देखिए। एहिमे दोस्त हमरा नहि छू, हमरा दोस्ती खत्म हो घुमै ला दोस्त, घुमै ला निकल दोस्ती खत्म हो ले। साथ तू लऽ के घुमै ला निकल हमरा आइ साथ। देखै तऽ एलहुँ झगड़ा करला। हम पाय खर्चा कर अहाँके झगड़ा कर देखत तऽ लोक लोको नहि आयत हमरा केला खरीदै लेल। एगो छोड़ लऽ देना एको केला तेला तोरा नहि नहि के। छोड़ू, हटू हटू, छोड़ू छोड़ू, जाओ एतऽ से। केला खरीदै छी पैसा नहि साथ कौड़ी। तऽ भूख लागल हो तोरा, हम अपन निकली। पेट में चुआ कूदे रे, एगो कीन दे रे। ए, छोड़ली कि लऽ ले। नहि? एगो एगो कच्चे दऽ दे। कच्चा पक्कल किछो नहि मिलत, एको गो रुपैआ नहि देब तऽ हम केला नहि देब, जाओ एतऽ से। दोस्त, हमरा तऽ मन कराबे। पैसा बचा दोस्त, पैसा बचा। मन कराबे आवा लऽ लेती दोस्त। नहीं दोस्त, हम नहीं लेबै। एते कंजूस ने पाना नहि देखने छलियै, पैसा रहत पैसा के झाँपै। भूलि गेलियै पैसा, पैसा नहि है। आ ओकरा तऽ है पैसा यौ। अहाँ की लगे पैसा कमाइ छै जे तऽ कते पहिले कमाइ हम हे सार, बेचती हो, बेचती हो। सार तू सार, हमने बेचती सार। सार, हमने पाय दो सार। सार बेचते खाली हमने दो पाय। अरे चलो चलो चलो। ये है इंस्पेक्टर रौदी लाल का सवारी। हाँ। आनंद आ रहा है। अरे चलो यार, धप लो। अरे अरे, रौदी लाल खुश, हैप्पी हैप्पी। ले चलो, ले चलो। हाँ सर, चले सर, चलो। अरे बहुत। साला इतना हिम्मत रौदी लाल वाला अरे सर आप इतना खाए हैं, इतना करोजा भागे सर। धक दिया रे। अरे सर क्या खाए हैं सर, इतना इतना भागे। खा लिया है। अरे अरे सही से चला। ठीक है सर, सर सर अरे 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 ठहरो ठहरो ठहरो। क्या हुआ सर? केला। अरे रौदी लाल का फेवरेट केला। हाँ हाँ या या सर, ऐसा सर गाड़ी को साइड में लगाए सर। अरे इधर आओ। हाँ सर, ए रुको रुको रुको। सर, केला तो बड़ बड़ा मोट मोट है सर, छुआ बड़ा मोट मोट केला है सर। अरे अरे सर जी, सर रे। हाय, छुआ किया छै केला? ए, ठहरो। अरे पागल सर पागल भऽ अरे, गेल। रोजीलाल सर है, इंस्पेक्टर के रहते हुए हवलदार ऐसे नहीं करेगा। सर है ना। रुको। अरे ठहरो। अहाँके कोन केला लै के? हम अहाँके केला दै छी, छुआ के। ई मोट वाला लाइक, हम लंबा खुद- वाला। अरे रुको। दै छी, लंबा मोटा सब अरे है। पैसा देंगे भाई। हाँ सुनो, अरे ए, रुको ना। सॉरी सर, सॉरी सर। ठहरो ठहरो। गिर गए सर। कैसे केला देती हो? केला- 50 रुपए दर्जन। तऽ कनि हटि के बात करियै ने, अहाँके स्पेशल सर छै। सुनिए ना। सर रौदी लाल फिसलू है। सर सुनिए ना मेरा बात। हाँ बोलिए बोलिए। देखिए केला वैसे बेचा जाता है झाँप के, हैं? सुनो ना। ई पागल अरे तागल रे छै रे आदमी, इधर आँय? सुनो ना। ए, उखाड़ के ना बेचिए तब ना बिकेगा। इतना मोटा मोटा लंबा लंबा केला। एक चीज छुपेगा आपको बात करें। सर बोल रहे हैं ना, चुपिए ना आप भी। तू चुप। हाँ सर, हाँ बोलो। अहाँ हटि के बात कर, हटि के बात कर कटिया। अरे सर को गाली दे रहा है। हम तेल चढ़ाते हैं। 420 का केस लग जाएगा। बड़ा अरे केला। ठहरो, वो हम देखेंगे। अच्छा सर क्यों ऐसे करते हाय। हो? अच्छा वो छोड़ो, कैसे बेचते हो? अरे सर बाप रे बाप, ई सब पुलिस है की कथी है से नहि ए, सुनो। जानी। टेस्ट किया, टेस्ट किया। हाँ, अच्छा अच्छा अच्छा। छोटा मोटा है बहुत अच्छा है। पैदा करता, ठीक है? हाँ हाँ बराबर। हम तो खा लिए सर। अरे अरे सर बहुत अच्छा था सर, बहुत मीठा। उससे भी मीठा रौदी लाल खाएगा। अच्छा सुनो, तुम अपने हाथ से खिलाओ मुझे। अब देखो ये साले सब कैसे बेहोश होता है। हम के खिलाओ? अहाँके हाथ में भगवान देने है खाइ ले। अरे हमारा आदत है कि किसी महिला के हाथ से खाता है तो आनंद आता है। ये मैं आगे केना करै छै? अरे जाउ ने, खिलाओ। पैसा दिअ लऽ के जाउ। पैसा की बात मत करो, कुछ होगा ना हाँ तो हम थाने पर मैनेज कर लेंगे। ई कहाँ से ठीक बोला ना? बड़बड़ाइ छै यस यौ? सर। बिना पूछल इहो केला खेल, इहो खेला। सर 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 एक हवलदार को मारो सर। नहीं नहीं मारू। खिलाती हो कि नहीं? पैसा देबै ना? हाँ सर। है ना पैसा? हम पैसा भी है। हाँ। हमको सर खाने का एक और मन करता है। एगो अरे चलो पहले हमको खाने दो। तू खाया है, तू भी खाया है। सुनो सर। खिलाओ जरा। अरे खिलाओ। चुप हो ना। शांति। अरे खिलाओ ना। छियै छियै केना करै छै? है अरे लागे बाप जनम के। खा ठीक से। हाय, खाय के तऽ खा, पैसा जल्दी दिया हमरा। हमको खिलाओ। लिया कुत्ता नहीं तो मुंह बाप। अरे क्या नहीं तो है? खाए, जब पुलिसवा सही मेरे रहते हुए तो अरे अबे, अरे खिलाओ तो। हाथ नहीं देने भगवान बाप हाथ रे, कुत्ता नहीं दुनू तीनू के ने बाप रे बाप लगे कहियो के ने अहाँ के हाथ लिया पकड़ बड़ खाओ। सुंदर छलै तैं खाली खिया। अरे हमको खिलाओ। छोड़ केला के धऽ के तखन से पकड़ने सब केला सबके। बड़ा मोट मोट केला है। हाय, पागल छै की? पागल छे की नहीं सर? रे बोलना है साथ ना? रहेगा सर मेरे रहते हुए। बोला ना। खिलाओ तो। हाँ ठीक है, बताओ ठीक है भाई। मेरे रहते हुए अरे हमको तो खाने दो। केला बोल। अच्छा तुम खिलाओ तो। एते केला अहाँ सब खा लेलियै, एको रुपैया अभी तक नहि देलियै हँ। अरे थाना पे आ जाना। थाना पर कतला हम जेब? हमरा थोड़ी केओ के अथी भऽ गेल हन जे जाउ थाना अरे पर वही केस सब करै ले। हो जाएगा रे। अब हो गया पुलिसवा करे केना? हाय, केना करै छी? खिला दीजिए ना सर को एक बार। तऽ क्या खिला चलो? देलियै। ए, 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 टुनकी वाला सब नहीं अरे सर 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 तो सर क्या हुआ, अरे सर? सर, आप ना रहे सर। अरे सर आप ना रहे, चलिए चलिए चलिए। बाप रे बाप, केना करे? केना नहि बेच देब? अरे, कीर मार टुनकी वाला सब मार बेच देब तो परेशान कऽ के अरे सर बच गए सर। अरे सुनो ना। हाँ सर जोर लगे। सर के फंस गया है। बोल लगे सर। जोर लगा के, ऐसा जोर लगा के, ऐसा जोर लगा के, ऐसा जोर लगा के। अरे ये निकलने वाला नहीं है रे, ये डॉक्टर के पास ले चलो। अरे रे रे, अरे सर रेतीराम सर क्या हो गया सर आपको? फंस गया। सर को उठाइए, डॉक्टर के पास ले चलो इसको। चलो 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 इसको ले चलो भाई। ले चलो। चला गया। फंस गया। चलो डॉक्टर के पास ले चलो। छोड़ दी धीरे से ले चलिए। आ, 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 जल्दी धीरे। यौ जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झट सन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।